बाप रे, काम के बेर भऽ गेलै, काम के बेर भऽ गेलै। आय ये की भेल? काली खा लो, खा लो, काम के बेर भऽ छै, 9 बजे है का। जा जेबै हमरा काम के पर। त खुद तक कहलिए कि खा के जाओ। हमरा अंगना घर से नीपे के छले, कितने दिन से गर्दा मट्टी छले भेल त मुंह नीपिए पोतलिए। जा। आ नहा धो कभी बैठबे कैलिए। त खाने बनेलिए हां? खाना कथी बनबे? रात वाला जे गट्टी रोटी धराइल है त उ फेकत, बर्बाद होते। गे मौगी, पगला गेली हन तू? आय ई जे मर्दवा दिन रात खटै जे बसिया भात आ तरकारी खेतै। की भ गेलै? बसिया किया नहीं खेतै? आय अहाँ के मन के हम दिनो का रातो का साँझ भिनसर ला के बना बना के दी खाइला। बाप रे बाप, गे दुनिया बनबै है कर दिन खाना। दुनिया के आ तू बनबे किया ने दियो, बनबी? दुनिया के ओते काबू है, दुनिया ओते कैने है, लेकिन हम एक टाइम बनाएब, रात के रात बनाएब आ दिनो का खाए, पूरा दिन उहे केहन चलतै। खानदान के भऽ गेलै से रहि जाय। ए तोरा से निके खानदान के छियै, निके खानदान के एक छियै। भीषण में हाँ कने कर। हाँ। ए तो मार लागि जेतौ तोरा। ए तो तोरो नहीं मार छोड़ब, लागि जेतौ। तोरो नहीं छोड़ब। हैं? मार लागि जेतौ, तोरा से हम कमजोर छी। मार अरे। लागि जाइ छै कहाँ दिन। तोरा बुझे के चाही कि से कमाई है खटाई है का। आय बेचारा जे 8 घंटा खटि के एते ओकरा लेल जे ताजा ताजा खाना ना बने के चाही। ताजा में बसिया में कथी है? ओही के चलते हम साँझ में दोनों टाइम के खाना हम बना लै छी कि रातो में खाबे दिनो में खाबे। रे पर फुटा रे कत्ती बा। जा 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 जा, हे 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 रे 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 सर रे भड़वा रे कर फुटा। हट हट मारवा से कनिया बकिया हाथ छोड़ लिए रे। अपन क्या मारे छै कनिया के? जो अपन देखियो चले, ना हैं? बाबूजी, हम चल जेबै नहिरा त हम थूक नहीं धरे देबै एकरा घर में। अरे चल बात जेबै की तऽ। भेलै हमहूँ तऽ जानिए ये किया ये मारै पूछतौ नहि। ए पूछतौ नहि देखबी नहिरा में कोई। आइ तक हम पूछतौ नहिरा में नहि। आइ तक हम नहिरा में कोई झाड़ू नहीं लगेने छी, बर्तनो नहीं धोले छी। हाँ। महारानी जकाँ हमरा बैठ के खिलेने। जो ना आइ जो ना लई हम देखा देबो जो ना। जाकऽ। लई देखा देबो। लई के पहिले फूले खा छुछुआ ले लई जाइबी, छुछुआ ले अरे जाइबी। कथी ला लड़ै छी है? की भेलै रे? हो बाबू, काम काज पर हम जेबै का काम करे ला। हाँ। तब ताजा खाना बने के चाही नखनी। हाँ तऽ किया नहीं? कोई बसिया खाओ। बुझ बसिया खाओ रे, है। खाना नहीं बनाब हम। अहाँ एहन क्या बात कहै छियै? बसिया खा के जेतै हमर बेटा हाँ, हाँ, काज बसिया करै ला। खुआबै चाहे कुछो हो जाए। घर में अनाज सड़ैया, अहाँ खाना नहीं बनेबै? है? से बुझा हैं? नहीं बनबै तऽ नहीं बनबै हम। नहीं बनेबी? नहीं। तोरा चर्बी मोट भऽ गेलौ हँ। तोरा भऽ गेल। हाँ क्या गोरे बाबू? हाँ। एकरा तोरा खेते पर। हाँ। आ ओते कहबै जे गहूम काट। हाँ। ए, कतऽ भागली? कतऽ नहीं सब, हम नहिरा चल जात, हम बैठ के खा। नहीं, हम ना। नहिरा चल जात, हमर दिन ये केकरो बाप के दिन नहीं है जब बेटी के लेबी तऽ अपना दूरा पर। देखै छियै, आइ जानि तक के हमर भौजाई बुझाली। चाहियो नहि बनाबे ला कहै छै, कहियो नहि कहलकै बुझनी चाय बनाबे, बैठा के खिबै छै। देखियै तर हाथी पर रखतौ के भाई भौजाई। तर हाथी पर के रखतौ। दोसरा के भाई भौजाई जकाँ हमर भाई भौजाई जो है। जो ना बाप बियाह कऽ देलक है तऽ अपनो घरे के में। गम नहीं है का। हाँ, हमरा अपने हाथ पे झड़ के खाना बना के खा ले। बाप रे, ओहन बहु नहीं चाहिए हमरा लफसाही वाली। बाप रे बाप, बाप रे बुझा। सबक बेटी पुतहु के जो- देखै छियै कि छट छट करे, अंगना घर में काम काज करे, खाना उना बनबै है, कर खेती पथार जाए है, आ हमर पुतहुआ बाप रे बाप सुबह हो है रामा खटोला रामा ओ खटोला। बाबू ध्यान दहक ना, देखै छौ भाई भौजाई क्या दिन रखै है का, फिर हमरे असरा होतै, हमरे असरा। बुझब तऽ सवेरे से काल खाना बना दै छियै, कभियो नहि काज पर जाइ छथिन। कतऽ गेलियै यौ? अरे टिफिन में खाना पैक कऽ देने छियै। कहलहुँ कि सवेरे से काल जाओ ना काज पर। जाइ छियै। फिर साँझ में आबे के है। बाबू कनि पानी मारि दितै, कते गर्दा धूल कहलहुँ मिट्टी कि उड़ै की। यौ सब्जी और लै छै हरियर, बुझलियै? उधर से काज पर से घुरब ना तऽ सब्जी और ले लेब। आ कहलियै कि से तेल उल भी खत्म भऽ गेल है, कियाकि दुइये प्राणी तऽ छियै, कोन जादे खपत होइ अच्छा छै। ठीक है, लऽ लेबै हरा हरा साग सब्जी सब, हाँ। भिंडी कथी कहै छै, कोबी अथी कथी कहै छै, कदुआ, ई सब ताजा ताजा होतै। सारा सामान लऽ लेबै हम। हाँ जा। जाइ छियै, हमरा लेट भऽ जाओ, ओरिया के जायब आ फोन करब। हाँ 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 हे, ठीक। कहलियै अहाँ नीक जकाँ रहब, घरे में रहब, घर खुला छोड़ि के नहि जेबै। हम कहाँ कतौ जाइ छी यौ? हाँ। अहाँ आ तऽ कहली कि झूठे गहूँम पाकि गेल होतै, जन बन के खोजि के आ जन लगा के कटवा लेब गहूँम। अच्छा ठीक छै, सारा काम करवा लेब, अहाँ काज पर जाओ आराम से। अच्छा ठीक, हम चलै जाओ छी। जाओ। चलै छी, हम जाइ छी। बुझो हमरो घर वाला जे है ना एक नंबर के सकी है। अरे आब मौगी मेहर लग नहीं बैसबै तऽ कतऽ मनसा लग जाके बैसबै? आँ आ एनी टाइम हमरा पर शक करैत रहै। घरे में रहब, घर खोल के कतौ नहीं जेबै। हमरा पागल कुत्ता कटले छै ना जे हम घर खोल के छोड़ के चलि जेबै। ये भौजी, ये भौजी। बुझली दाइ? हाँ, ये भौजी। दाइ कोनी छै किया? की भेल ये? भौजी ये बुढ़वा या मर्दावा मिलकर मर्तन के हमरा से झगड़ा कैलक ये भौजी। अहाँ से? हाँ। बुझियो ये बिना मतलब के झगड़ा लड़ाई केला करे है यहाँ के से अहाँ के? पता नहीं बुढ़वा रहू। 10-15 दिन की भौजी, 6 महीना रहबै, 6 महीना। हमर दावा के हम सबक सिखा देबै। अच्छा, कोई बात बुझलियै? नहीं। इतना नाक रगड़ा देबै बाप बेटा के, कतबो तो बुलाबे तो हमरा अहाँ जाय नहीं देब। कहलो अहाँ टेंशन ले लू सासुर के, जब 1 महीना रहबै ना तो अपने आप अहाँ के से के अहाँ के ससुर के अकल ठिकाना आ जेतै। ठीके कहै छै भौजी, ठीके कहै छै। एहि बेर हमर दावा के सबक सिखा के छोड़े की। कहलिए खाना ना खा के लिए है? से तऽ खैलियै। खलिए है? हाँ, खा कहली लेलियै कि रोटी नहीं सब। खैली है तो जा घर में खाना बनल है खा लेब, तकर बाद हम अहाँ के कोनो काम बताब। जा। हाँ भौजी, तऽ खा के तऽ अयबे केलियै, लेकिन ओते दूर से अबै छै तऽ पचि जाइ छै ना। हाँ तऽ जा जा। ठीक है भौजी। धो छीनी राशि कहीं के, हम तोरा बारे में नहीं बुझे छियौ, एक नंबर के काम चोर छे। सासुर से तू लड़ाई झगड़ा कऽ के एली काम काज के खातिर, आ तोरा की बुझाई हौ कि एतऽ पर तोरा सोफा सेट पर बैठा के हम बना बना के देबो खाय ला? आय आगे आगे देखी हम तोरा साथ की करै छी। बाप रे बाप, धोछिया जे है छमैक का लहरा भए गेल, लहरा भए गेल छमैक का। आँय, आ तहिया से सब अंगना घर के काम करे पड़ै है का। आँय, की करबै तऽ, की करबै? सब कुछ कर लेली, जाके अपन दोकान जाइ छी, जाके लहसुन खत्म हो गेलै। बढ़िया जकाँ लहसुन नीप दै आने छै का, की करबै अपने से? गे माय गे निपलो नहि माय, होइ है। देखियो मौगिया बाके केना घर अंगना नीपे बहू के रहते हुए। भुटिया भौजी, इधर आउ, आइ कतऽ आउ, आइ कतऽ। यो बौआ, की अहाँ बात? अहाँ तऽ साफे मौगियाबा बनि गेल छियै यौ। मौगियाबा केना बनली आइ? आ यौ, ई सब तऽ एगो औरत के काम होले घर अंगना नीपे के, अहाँ तऽ मर्दाबा होके नीपे छियै। तऽ बौ रहतै तब ने निपतै। भोचिया लहिरा गेलै झगड़ा कऽ कऽ, बुझलियै? कहिया? हाँ। दुनू प्राणी में पटे नहीं है से। एक नंबर के काम चोरनी हमर बहू है का, बुझलियै? आ ताहि दुआरे कहलियै तऽ छमैक भऽ गेलै लहिरा। कहलकै हमरा लहिरा में जे है एको काम नहि करै छियै, बैठा के भाई भौजा खुअबै है। गे माय गे माय, तो ऐसन मौगी से बियाह करा कर ले पहले देख सुन के करे के चाही की ना। कहै छी? हाँ? की कहै छी का आइ? बतैयो हमर तऽ जे है बाप जे है बान्हि देलक गला में बिना बेचारा मतलब के के। तऽ जिंदगी बर्बाद हो गेलै। हाँ, देखै छियै ई जे है मौगी वाला काम हमरा कह होइ है आइ, आ से देखियौ अपने से अंगना घर नीप रहली है। ये बौआ, तऽ सब काम अहाँ अपने करैत होबै, खाना पीना घर अंगना बर्तन बासन? सब किछ, सब किछ अपने करै छी। कहिया भागलक से? एक सप्ताह भऽ गेलै लगभग। कैला एक आने ला सप्ताह नहीं जेबै, आब छोड़ि देबै? नहि, ओहि मौगी के घमंड तोड़े के है का, देखे के कि भाई भोला कत दिन ओकरा रखे कर ई सासु तऽ नहीं ई तऽ बात सही कहै छै जे लड़की हाँ। जादे घमंड करे ओकरा घमंड तोड़ दै के चाहिए। वएह ना। देख निपते छी बौआ। हैया कनिके बचि गेल हैं बाबू। ठीक है बौआ, तऽ अहाँ दुनू बाप बेटा बच्चा अहाँ हम नीप जाइ छी। देलियै पूरा, बुझल? हाँ, ओ, पूरा एखन नीप गली देलहक। बचल है ओकरा कनि। जाइ छी की? ठीक है, जाओ। ठीक, नीप लू नीक जगह से। ओकरा घमंडी हम तोड़ि देबै, मौगी के घमंडी तोड़ि छोटकी देबै। कनिया किया आयल छलै बौआ? वएह कहै छलै जे मर्द भऽ कऽ किया नीप रहल छी। अंगने घर में उलझल रहबे आ खेती में देखी जन सब लागल छै। आय गहूम कटाइ है ना? कटा रहले, हाथ लग गेलै। हाँ। हम आयल छलो तोरे कहै ला कि जैती खेती पर देखती तऽ कनि हम बथानियो पर देखती, माल सब भोकरे है, कुट्टी नहि लगले, सानी नहि लगले है माल के। या हम नीप कऽ कनि आ कुल्ला उल्ला कऽ कऽ आ एक गिलास सतुआ पिया कऽ अबै छी हम। जल्दी आ। बुझलक? जल्दी आ। आ तोला सतुआ घोरि कऽ नेने अबै छै लोटा में। हाँ, सतुआ सतुआ घोरबे कथी ला, मुठरा बना के लेते अइहा। ठीक है, ठीक है। है ना? ठीक है, चला खेते पर चला। हम चलै छियै बौआ, जल्दी से अइहा। आ मालो भोकरै है, ओकरो सानी पानी दिए के छै, बुझलही? ठीक है, ठीक है। जल्दी कऽ ले। अरे बौआ रे। हाँ। एगो बात कहियो। कोन बात? कनिया तऽ गुस्सा कऽ के भागि गेल। हाँ। कनि जतहक नहि रह ओकरा नैहरा। फेर फेर तो हमरा ई बात नहीं कहल कर, ओकरा घमंडी के तोड़े के है। हम नहीं एबै विदाई करा बजे ओकरा, हम कहियो नहीं जेबै का। देखी बौआ। ओकरा ई अपने खुद आए पते त। देखी बौआ, हम तोरा नीके बात समझेबो। ए केकरा अथी नहि अथी मियाँ बीवी में झगड़ा होइ छै, केकरा नहि। आ मान लो कनिया गुस्सा होके भागिए गेल तऽ जाही एक बार देखी गऽ कि की करे की नहि करे छै। ओ बाबू, हाँ? वैसे हमर वैल्यू खसि जायत ना। आय ऊ भागलै तऽ ऊ घुमि कऽ एतै। खैर तू जा, हम तोहर देखऽ वाला काम चाहै जाने। छी कि कदा लैला के लोक कते दिन देखै ओकरा। अच्छा, हम जाइ छियौ खेत पर। जा जा जा। ठीक हो जा ना? जा, कहलकै कि तू सेहा पे कते काम करवाबै छै हमरा भौजी। देखी तऽ भोरे भोरे सुति कऽ उठै छियै तऽ झाड़ू पोछा बर्तन खाना पीना सब, आ नहा लै छै दुनू मौगी मर्दाबा आ कपड़ा धो दै छै कि बुधनी अहाँ खुचियौ, अहाँ खींचियौ। आ ओतबे नहि, ओते बाड़ी झाड़ी के सबटा काम काज होइया से हमरे कहैया खींचला। देखी तऽ गे माय गे, ई गोबर से हमरा कते घिना लगैया। देखी तऽ छुए पड़ैया ने बाथरूम एकरा सब साफ करे पड़ैया अब की करू नहीं करू अपना ससुरा में रहै छलियै तऽ हमरा एते नहि काम करे पड़ै छल सब मर्दाबा कऽ दै छलै बाहर के आ हम बुढ़वा से करा लै छलियै झगड़ा उगड़ा कऽ के आ देख कहिया कते काम करे पड़ैया एक और खाना की खाइ छी एक एक और दाना की खाइ छी जे हमरा ई सब जे हम पेड़ के रखि देने यऽ अपने रहि आबैया कहीं से बैठ जाइया आ हमरा कहैया कि ई काम कऽ के रखब ओ काम कऽ के रखब खटबैत खटबैत तऽ हमरा जान लऽ लेने यऽ बाप रे जे काम हम ससुरा में नहीं कयने छी आ से काम हमरा करबैया ऐसे अच्छा ई काम करै छी नहीं रहबे हम नहीं रहबे हम चलि जाइ छी ससुर केतबो कुछ होइया तऽ ससुरा में हम ससुर के डांटि लै छलियै घरवाला के लुलकारि लै छलियै आ तैयो मर्दबा हमरा मानै छल एगो खाने न ताजा ताजी कहै छला बनाबे कि साँझ के साँझ बना भोर के भोर बना हाँ हम उतना कऽ लेबै हम उतना कऽ लेबै लेकिन हम नहीं रहबै हमरा बस की बात नहीं ई सब करबै बाप रे हम नहीं रहबै जाइ छी हम चलि जाइ छी अपना ससुरे ऐसे अच्छा हम सब ऐसे बढ़िया हम भूखले रहब चाहे कुछो रहब हम अपन ससुरे में रहब हम अपन ससुरे में केहन रहब, मन ऐसे बढ़िया। बुझाइया बाप रे बढ़िया बुझाइया। अहाँ सब बैठल रहू आ हमरा से सबटा काम करबा नहीं मन जा, की नहीं जा। भऽ गेलै हम नौकर भऽ गेलियै इहे चाहै छी आइ गे दाइ नहिरा में आयल छी तऽ काम काज नहि करबिही हैं भरि पेट खाली करबिही आ पड़ल आइ रहबिही हम भैया काम होइ छै एगो दूगो आ दुनू ननद भौजा ने मिल के करबै आइ ई हमरा से सबटा घर के काम काज करबैया अरे- अपना बैठल रहिया पलंग पर अरे तऽ की भऽ गेल देखै छी भौजी के शरीर भारी हो अच्छा, ओकरा बुते काम भारी काज हमरा नहि होइया भारी थायराइड से भऽ गेलक हँ, हैया से धैले टुनकी से ओनाहिते धैले अहाँके कलरा पर मुँह धरत ओनाहिते अहाँके धरत अरे बाप दाइ रे कैला बाप। गुस्सा छै परेशान भऽ गेल काम परेशान काज करे से कहीं देखिया गेलै जते करबी तते नीक रहतौ सब बढ़िया तऽ हमर ससुरा छल अकेले छलियै जब भी मन तभी सुति कऽ उठै छलियै खाना बनबै छलियै खाइ छलियै ससुर कुछ बोलै छलै तऽ ओकरा हम लुलकारि लै छलियै घर वाला कहलियै नहेलियै जे कपड़ा सब झाल है के दियौ दाइ के धो देतै। आब कम्बल है घर में कम्बल सब है महकै है देखी देखी ठंडा खत्म भऽ गेलै जा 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 देखी केना करे ए बुझली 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 कचरा करे है ये नहीं सुन अपने कपड़ा लत्ता अपने दाइ साँझ में खस्सी के मांस मंगा खस्सी दे के मांस बना दे खस्सी अरे मुर्गा नहीं खाए के भैया मछली अपन मंगा देबो रोटी खाए। जिंदा। नहीं अपन रोटी नोने रोटी खाए तोर मुर्गा खस्सी ये दाइ रहू ना दस दिन नहीं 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 रहब हम आज के बाद हमरा तोरा से रिश्ता नाता खत्म भ आगे पनीर मंगा देबो साँझ में तू अपने ठुसिया मोटकी के दीह जा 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 बुदनी यौ देखियो देखलिए आब आया बाप रे बाप। ऊंट पहाड़ के नीचे सी ई की नंबर के समझलक? कोरनी है, सी नंबर ई के। सोचलकै कि हमर भौजी बड़ बुड़बक छै हमरा बुझल नहीं छै ई धोछी निराशी काम काज के चलते सासुर से छोड़ के नैरा में एलै। हाँ ताहि दुआरे अरे हम चिन्है छियै ना बचपने से ही कोहनिया है ई भागले जे यहाँ पर बैठ के आराम से खा लेकिन तेते नहीं खटले कि फेर भागले ससुराल ए, आब एकर नाना नहीं मरिह से अइह नैरा आब कैला एते हम्म। ओते पर अपन रहते चल चल बाबू हाँ बौआ जल्दी जल्दी जे है नाश्ता कर हम्म। आ खेते पर चले के है हाँ हाँ बुझलक गहूम के दौनी करबे के है ना हाँ हम थ्रेसर वाला के कह के एलिए हन कह के अहाँ आओ हम पहुँचे छी मशीन के लऽ के हाँ हाँ सबेर सकाल जे गहूम जे है अंदर कऽ दिए के है ले एक काम कर ना छोड़ो हम निकलै छी छोड़ो छोड़ो अहाँ धरू। जा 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 कनिया कनिया अहाँ के हाथ में खरोच लग जात नहीं, अहाँ नहीं रह जाओ नहीं, नहीं। नहीं रह जाओ नहीं रह ना ना बाबूजी। हाँ, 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 हाँ। नहीं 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 रह जाओ। बाबूजी हम निकलै छी ओ चलि एली नैहरा से हाँ हाँ 6 महीना पुरलै कि नहि पुरलै नहीं नहीं अभी तो एको महीना नहीं पुरलै है आँय? 10 से 15 दिन भेल छलै सेहा बुझही आँय गे गे जहाँ हाथ पे धरा दे है ना आँय बाप में चाहे भाई भौजाई तऽ जिंदगी भर लऽ के सासुरे में रहे पड़े है का दुनिया में कोई केकरो नहीं होई है बौआ रे 10 दिन में देखी ना मुंह के जे रौनक के भौजाई ख्याल आने ने छाल ना नहीं भौजाई पहले खाना पलंग पे रखे धोत है ना सोफा सेट लगा बैसाख के भऽ गेल बैसाख नहीं बाबूजी अब हमरा समझ में आ गेलै समझ में आ कि गेलै जब शादी ब्याह कऽ दै छै ने तऽ ओकर ससुराले अपन घर होइ छै और अपन मायके जे होइ छै ने पराया भऽ जाइ छै हम ई बात नहि बुझने छलियै हमरा लागै छलै जेना कि जेना हमरा कुमारि में माय बाप भाई भौजाई मानै छै तेनते मानदान करत मुदा नहीं बाबूजी आब जाके जा, पता जा, जा। लगलै हँ कनिया आब चलि जाके पता अइलै? लगलै हँ हाँ हाँ दीदी चलि एली हम कैला नैहरा में बात नहीं भेल दीदी अहाँ तऽ जनै छी ने बियाह शादी के बाद नैहरा वीरान भऽ जाइ छै और हुआं भौजाई के बस चलै छै जहाँ तक माय बाप रहै छै आ भाई कुमार रहै छै ताही तक नैहरा होइ छै अरे तऽ ओ बुझलियै? बात अहाँके समझे के चाही हमरा कैला समझाबै छी हमरा बुझाइ छलै कि जेना हमर माय बाप जेना पहिले मानै छलै तेनाहिते भाई भौजाई मानै लेकिन ई गलत नहीं फहमी छलै। धोकरक मार धोकरे रंग जाइ छै जे बात अहाँके समझती अकल जेबे नहि नहि यऽ। करती तू आँय देखू समझती तऽ हमरा नहि समझ में छलै आब हम समझ गेलियै हमरा से जे गलती भेला अहाँ दुनू माफ कऽ दू आब हम कहियो नहीं रहने आब सबक मिललौ ना तें दुआरे जे घर वाला कहे उएह काम करी बात कहै छी। अपना मुँह से छट छट नहीं करी हाँ, आब अहाँ हैं? जखनी कहबै खाना बनाबला जखनी कहबै तखनी हम कऽ देब जे काम कहत सब कऽ देबै खाने ना जे कहबो से करे पड़तौ कियाकि तोरा ई अपन घर भेल अपन दुआर भेल एहि घर के अहाँ मालकिन भेलियै बुझलियै कतनो कुछ करबै तऽ लहरा अहाँके अपन नहि है ओ अहाँके भौजाई के है ओ लैहर बुझलियै साढ़े पाँच दिन मान आदर करत एकर बाद झाड़ू बढ़नी से मार के भगा देत, भौजी समझलियै आ हमर भौजाई कते हमरा से खटबै छै जे जे काम नहि करै छै से सब करम करबा से बुझियौ आब बुझियौ बुझियौ। बुझियौ आ तऽ कथी कहै छलै अहाँ घरे काम नहि कहै से छलै तऽ तऽ तीन आदमी तीन आदमी के के खाना खाना बनै बनै छलै। छलै खाइ छलै आराम से रहै खेती में कहै छलै अहाँके जाय लए नहि कहै छलियै अहाँ से बात कहै छै जे रानी ससुराल में रहै छै ओ नैहरा में कहियो नहि भऽ सकै अरे नैहरा 9 दिन के ससुरा 100 दिन के ई बात समझ जेबै ना तऽ कहियो नैहरा जाके नाम नहीं लेबै बुझलियै अच्छा बाबू सबक मिल गेलै आब हाँ। अब हाथ आइ बार धो लू। गलती है नहीं करते जाओ। चाची खाना पीना बना जाओ। घर में जाओ काम काज में जाओ। लग जाओ ठीक है बौआ हम भी जाइ छी ठीक है जाओ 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 दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का की देख रहल छियै देखलियै हमर बहू के सबक मिल गेलै का आँय एक नंबर के काम चोरनी छलै का काम के डर से जे है भागल घुरै छलै का आँय झगड़ा कऽ के लैहरो चलि गेलै लेकिन लैहर में बैठा खेलकै ने भाई भौजाइ ओतऽ पर जे है बहुत काज करबेलकै चिपरी ठोकबेलकै की कहाँ करबेलकै ओतऽ पर आँय आ ओतऽ से भागल भागल फेर ससुरे एलै का तऽ कतनो कुछो भऽ जेतै तऽ सासुर सासुरे होइ है आ लैहर बुझियौ कतनो कुछ कहबै तऽ लैहर नहि भऽ सकै है किएकि अहाँके लैहर अपन नहि भेल आब जहाँ बियाह शादी केलियै ओ चीज अहाँके अपन भेल लैहर जहिया कुमार रहै ने तबे तक रहै छै बुझली ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर कनिया केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।